बज्जर खसतौ घून धरा तोरा घून ठिया वाला मरकी वाला कहा के नहीं तन निर्लज्जा बुढ़वा कह के जिंदगी में कहियो तू ये गाड़ी बढ़ सकबे। अरे घून पकड़ लेलहु देह में मरकी वाला ई ल के जाय छियौ आ हमर पैसा जे नहीं दहिन त चीर देबू सब झकल्ला पकड़ के। बेच दियो दोनों बाप बेटा मिल के हमरा बेच दियो तब कर्जा सध जाय। हमर सुहा के निशानियो नहीं एकटा रह देलकै या जे कम जे बना। चुप बाजू नहीं हमरा से। बाबू देखे ना देखे ना निर्लज्जा बुढ़वा के लाज नहीं होई इज्जत खोर आदमी सब। चुप हो ना कोई देखत त कथि कहत। लाज कथि के लगते अते गायर बात त सुनते रह छी आ ए गायर से लाज लगते हमरा। इज्जत खोर आदमी सब हमरा यारा से पता रहती ने कथि भेलिए या। ए बुढ़वा लोन लेने छी पैसा देबे कि नहीं? गई मार गई पैसा देत के बाबू के जेबी में है। कहू ना हां या नहीं? हाय कहने छलिए गे बेटा के बियाह करबे दहेज में झरते पैसा, दहेज वाला पैसा छले सब बियाह में उठ गेल। ए अकरे ला जाओ सर्कस में बेच देबै। कथि करै छी? बड नीक बाबू। हाय तो ताला मारे ओकरा जे मन से करत है अपना सब के कोन मतलब। अब के तो जब निकलू घर में से निकलू ना गेट में ताला मार के। हाय हमरा छोड़ दू ना हम नहीं जाने। अहाँ मलकान छी घर के। ए जल्दी निकलू ना। बूढ़ पुरान कतौ रहि जेते हम सब। चल अंसा भैया अंसा चुप। धाव कुर्सियो छले सब कर्जदार सब उठा के ल गेले। तैयो बजते है के केहन अब निर्लज के कोनो हद होई बाबू। अंसा अंसा चुप ना अपना मुंह से ई गंदा मुंह से हमर नाम नीलू जाय छै। अब अपना घरे हम रहबै कहियो नहीं है हमरा घरे घुर के नहीं त चीर दे ओहे ल। मछली के रहबे हां मछली के रहि सक। चुप हमरा टोकू नहीं हम जाय छै अपन मतारे ल रह। हमरा ला चलू ना तू केहन छ तू? चुप ले बाबू। हां बेटा एक त हमर बियाह नहीं होई छल। हां केना केना तू बियाह करेला वो घरवाली भाई के ले। अब की करबी अब अपना और के दुनिया में कोई हो नहीं। ल the के एगो समधिनिया है चल ओकरे घरे ओकरे प्रताप से तो दू कोर खानो तो मिलते। नहीं नहीं हम एक बेर ओहन आदमी नहीं छियो हम ससुराल में जाके नहीं रहबो। त तू नहीं जेबा त हम चललियो सार तू रहत ही। बाऊ हमरो ला चले ना तू रह रास्ता पर हम तो जाय छी। बाऊ हो गई दैया कथि करू अपने से फोन करबै त कथि कहतै समैध जे समधिनी बड़ लोभी 2 दिन 15 दिन साथी में कते दिना भ गेलै आ 50 लाख रुपया ल लेती बेटी के फोनो केना करी। एक नंबर के ढहलो लै छौ इहो त ओकरा सोचा चाही जे मतारी अकेले है एक जे फोनो करै छियै दिमागे न है अकेले हम कथि करू। 2 दिन 4 दिन देखै छियै अपने एक दिना चलि जेबै। बेटी गाय कथि भेल त कोन त कैला एले हम पूरी पका के जाए वाला छलियै वा गमाय गमाय ग मंगलसूत्र की भेलौ गाय गहना गुड़िया सब की केले बेटी? सब चीज बर्बाद भ गेल। देखिए हमरा ठक नहीं तोरा बुझे छियै तोर नंगटीनी छै मार दंगा क लेलियै मेजमान से गई बजबो करबे ओहिना मुंह उठा के एले ह आ एगो 50 लाख वाला पेटी उठे नहीं एते त कर्जो बर्जो से गई कुछो नहीं है के जते घर घर आरू न ओकर सब लीलाम है जते ओकर कपार में केस नहीं तते कर्जा है हमरा भगा देलक घर में ताला मार के। माय गन्ना तार सट दे उठ ना बेटी बेटी देख तो यार बात नहीं कह बेटी जतबा कोई होइया हमर बेटी का गला कट जात सत सत बात कह। मंगलसूत्र हमर ल गेल छीन के कर्जा वाला जते घर घर आरी हो ना सब सब नीलाम भ गेल। ना चुप चुप देख तो जे झूठ फूस बजबे ना त मतार के हार्ट अटैक भ जा। तोर शपथ कहै छु my हम झूठ नहीं बजै छियै। अरे बेटी तो झूठ नहीं बजै छै ओ जे करी के ऐठलाही मोगी आयल रहे से त 3 लाख रुपया दिया आयल रहे। गई दिया नहीं आयल छलै ओइ के बाद के देखी ना। है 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 बुढ़वा कहां के कथि है हम तोर बेटी छियौ कि बहु छियौ से ना हाथ पकड़ के ले लिया। बात पूछो कथि? अभी हमरा लग पैसा नहीं है हम गोर लागै छियौ हमर इज्जत तोरे हाथ में छ अपना बेटा के बियाह करबै। कथि बजलियै या दिमाग नहीं है यहाँ के? आई आई कते साल भ गेलै पैसा के हम नहीं मानय वाला छी। गोर लगै छै कनिया देखो हमर बेटा के बियाह होई है। बियाह होय है जा हम भाग ए दिया कन्या है गोर लागे छी हां। छोड़ हमरा छोड़ हमर बात बुझत गोर लागे छी। इज्जत खोर आदमी पापी घमंडी कहाँ के एते एते दिन हम छोड़ देलियै कते हमरा बाप के जान छी हम। हैं चुपचाप हमर पैसा चाही त चाही आ नहीं जे रहलै त हम पूरा घर उर तोड़ के चल जेबै सीधे। अच्छा ठीक है। दिमाग नाम के चीज नहीं यहाँ न मारब हम सब दिना बढ़ नहीं लग। कैसे सकबे मनी तारे गई बेटी के बेटी के बेटी कते बड़का चकवा देलको बंठावा गए बुझी ग केना का गर्दन काट लेल हमरा गए कते चालू है है गे वो जे बिजली वाला रहो नहीं कहे प्लांट लगेबै 1 बीघा में वो खेत त होबे करते सेम ओहने ओकरो पछाड़ी देखी। एनी जा बुआ छोरा ना हाथ छोरा ना बुझा ना हमरा घरे मेजबान आयल है। मेजबान आयल है या कोई आयल हमने बात बुझा 2.5 लाख रुपया बिजली बिल 2.5 लाख रुपया लावा पहले। आराम से बाजो ना गोर लगै छी तोर 2.5 लाख रुपया जते सब हम लौटा देब। अपना बेटा के बियाह करै छी हां दहेज मिलही वाला है ओते उ बात सब ने जानै छी दहेज के बारे तू है रखिया। हमर इज्जत तोरे हाथ में छ हमर इज्जत नीलामी नहीं कर। तू कहिया देबा ढोबा से कह बेटा के बियाह भ जाई ना तेकर बाद में तू 1 हफ्ता के बाद आप हम तोर पैसा उने बुझा जा छलाइन का गोर लगे छी। एक बाप के नाते माफ कर दे आई बाजी। बाप के नाते आ बूढ़ पुरान छा इज्जत कर छे बुझला। आई बेर नहीं देलहा पैसा कि ना त घर के लाइन सब सब काट देब। हम जल्दी चुका देबे। ठीक है ला बात नहीं बुझलिया। गाय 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 my गाय my देखली गाय मर जाब गाय बेटी करी अपटी खेत में गेले रे बाउना ई बाउना हमरा बेटी के गला ने चूरी लगल को गे बेटी। आई गे आई गे वो जे रहू ये स्टाइल वाली एगो बैग लग आयल लोन लोन हां वो जे बैंक वाली रहे देखी बैंक ने जे लोन धर रही ना ओकरा त बहुते पैसा हुआ चाही त बंठा का दिमाग नहीं है अपना बैंक से ढौआ लका सबके मुंह पर फेंक दीते ना। उ बैंक वाली के बात करी छे। हां देखी पछा में की भेलै कुछ न छोड़ा ये ना केला कर छियै किया देबी अहाँ लन के पैसा। गोर लागे छी हमरा आई बाजी माफ क दे हमरा घर में मेजबान आयल है। लोन के पैसा में ना बैंक नहीं देख जाही मेहमान उमा जाय छी सीधा घर में ताला मार दे हम अहाँ के। केहन बात करे छ कन्या गोर लागे छी हमरा घर गोर नहीं पकड़ुआ कह दी छी हम हमरा घर में जो अभी ताला मार देबो त मेजबान सब की कहते। कुछो कहो से सोच के अहाँ पैसा लेती नहीं से अगारे सोचक चाही नहीं। ठीक है बात हम तोहर बात बुझलिए अपन बेटा के शादी करबो छी ओइ के जे दहेज वाला पैसा देते ने हम डायरेक्ट बैंक में आबि के चुका दे। नहीं हम जाछि घर में ताला my गई आई आई दाती वाला बात बुझा ना गोर पुरान भ के गोर लगै छी। कहिया आइब हम अहाँ फिक्स बात कहू त हम आके बैंक में चले हम ही आइब। अगर नहीं आइली तब बहुते बुरा अंजाम होत आके सीधा घर में ताला मार के सबके घर से धक्का मार के निकालब। अच्छा ठीक है याद रखब ई बात। बात ने बुझै है गया गए लुट गेली गा बर्बाद भ गेली गा बेटी गा तोरा गर्दन में चूरा लगल को बंठावा मर्दावा गए ओ बाबू बा ओ बाबा केना का जीते ई सब केना का जीते गे बेटी गई अब की करबे गए। आई आई गे वो जा मटकी धुमनी जाय आयल रहो गोरकी मौगी। हां गोरकी मौगी त सेहो ढौआ देबल आयल डौआ दिया नल नहीं आयल चलियो हमर मंगलसूत्र वेर छिन लकैया आ ओकर कहानी सुनबी देखी। हे कन्या है हे बाजी बात बुझा ना करही बा जहिया जब पैसा रही लेने तहिया त हमरा तरबा में रही तू तेल लगैने हल्ला केने रहिए तब अखन कथी भेलै कैला नहीं दै छै आइ कैला दै छै सरधवा कैला नहीं दै छियै गोर लगै छियै बाप दादा जकाँ छियै एना जे मारबा त तोरा पर शोभता। छी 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 हमर बाप दादा यहाँ नन्हा नहीं हो भगले गोर लागै छै चाटी वाला भाग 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 हमरा घरे मेजबान आयल एना जे करबा कुछ नहीं बुझबै मेजबान आयल है कुछ आयल है जाय छै बेचते माफ कर दे बाजी की होला नहीं कर दियो नहीं कर दियो नहीं कर दियो 2 महीना के भीतर में हमर पैसा नहीं देला नहीं तो नटनी नाच लगा के तोरा खा देबी। अच्छा ठीक है, भाग ओनी भाग सरधुआ भाग। बातें नहीं बुझे है। गई दैया गई दैया गई मर गेली गए, हाथों तर के गिया लातो तर के गिया गे बेटी, गई केना का तोरा गर्दन में फस कोन छै सबसे बारहो करम के त तो छै भरा कदी कहलियै केना तो हमरा कहे हाय लभ करे हमरा फुसर फुसर माय गलती केलियो कि सही केलियो केना कहे त तू कही ना हम ते एकरा बाप से तेने बियाह कर लेतियै आ कुमार अपने मुंह में अपने थप्पड़ मारे आ कथि कही कथि कही तू मानो हमरे त कुमारे में दुटा दिया पुता जनवा ली थी कौन तू जैसा तो भर दिया बेटी बेटी 17 17 बेटी गे बेटी गए तोहर वो बोठावा मर्दावा कते बड़का जासूस है हम चिन्ह नहीं सकलियो बेटी। चिंता नहीं कर तो आबि गेले ना 15 लाख के हमर कोरा वाला खेत बुरी गेलो गे बेटी। बिसरि जाऊ 15 लाख के माई आप तो हमरा डर लगे अपनो घर ने बुरा दो। 17 17 तो तू दुनु छाते मौका बाजार कैली कुछ रे हमरा चाही तो घर बैठ सत बरना से हम झटबै नै अभी तो तू माई या बाबा अभी तो तू भगवान करे अखनी आबा जब आग लागल करे दबा में तब माई हाय अब पचे पचे उ तीनों आबे चलू नुका नुका के तीनों प्राणी आबे है। हां चिंता न कर याबा याबा जमे गोरा याबा वो कर कुटुम बाप मातार होइत बंद सब के लका याबा एक एक केने जुतियली बरनी सने झटली त फेर हमरो कलकतिया वाली नाम नै जो बेटी तो हम जाई यार रे यार केहन भ गेले हमरा बेटी के गर्दन में छुरी लगवा वाला सोच रे छलिया परे हम होशियार छी होशियार के पूरे बेइज्जती बात केकरा कहू कोनो नहीं कह सकै।